प्यार में पागल बानी पगल रहे दा ये धनी हो हाथ से बनल दिल के बंधल रहे दा। हाथ से दिल बनाई है। हम अपना मिला के कह देलिया दिल तो पागल है दिल दीवाना है। अहाँ जरे हमरा रह में बड़ बढ़िया लगैया। कखनी टाइम बीत जाइत रहे सार के पते नहीं चलित रहे। ले, आब हम जाइ छी के टाइम भऽ गेल। रुकू न कतऽ जाय तुरंत अबै छी अब चाप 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 खाली करऽ लगैत रहै छी। हमरा लग यहाँ हमरा से प्यारे नहीं करै छी। तेहन बात नहीं है प्यार करै छी अभी तऽ जाय दू ना। नहीं नहीं जाओ। हे भगवान जाइ छी बहुत लेट भऽ गेलै। सर कथी है? केने के वीडियो बना लेलकै। आय कतऽ? यो देखू न होय ना। हे हे के छा? बाबू आदमी छली ये बुझाय हमरा ख्याल से। अर्जुन लेकिन अहाँ हमरा फंसा देली। अहाँ टेंशन करना अहाँके हम कुछो नहीं होइत अखनी चलि जाउ हमरा लग यहीं के टोल के आदमी छल। हेते हम जाइ छियै। होते अहाँ खिन्ता चलि जाउ हमरा लगैया कि अहीं टोल के आदमी छलाय। हेते हम जाइ छी भा। आराम से जाओ अहाँ टेंशन नहीं करू। हमरा रहते कौन सा बेटा बेटी अहाँके कुछो कह लेत। बहू हमर बोले नहीं सकिया तो दुनिया कथी बोलत। साले सबको फाड़ देंगे चीर देंगे गर्दा गर्दा उड़ा देंगे। धनिया गरम मसाला धनिया के बुकनी हाँ। हम ई सब लेने आबै छियो। हाँ ले ले आओ ना तब हम प्याज सब काट ले छी। केकरो छुआ नहीं दिया। देखी तो केकरा हम छुआ देबे केहन अहाँ बात बोल छी। चट जाइ छियो चट आबै छियो। चट जाओ चट आओ लेकिन जल्दी लऽ के आ। जल्दी जल्दी जल्दी। हम केकरो चाटब हमर लोग चटैया हम नहीं केकरो चटै छी। बाप रे बाप खाली गुमाने से मातल छी। बाप के नाम साग पाता बेटी के नाम परोर। दीदी अहाँ के बाप नाम रखने हो परोर हमरा नहीं। आ खइबा त कोनो कोनो काम कर। ए नहीं खाइ छी ओहन। दीदी आई देखियो ना। के भाई के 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 छौरी? हे अर्जुन हे ओहि साइड में सोना हबो बेच देखाय कनिके। उ सरकारी दलाल नहीं हबा ओहे बैठल हबा। आहे हे नहीं देखबा हमरा उ सब बुझल हम उ सब नहीं पढ़ छी हमरा अपना घर दुआर के बड़ टेंशन हबा दुनिया के नहीं बकी छी टेंशन। जा कथी भेलै रे यहाँ ना? अहाँ के नहीं देखाबै छी भाग की हम। गे गे केन मुँह गे कुतरा भाग भूक करे है छमे के चले गेलै कि हाँ? पूछ छौ कोला तोरा गेल हो पूछ लागी से। आया दीदी पूछ लेले त कते बार खिया गेलै या? तोर बोलिए नहीं सही हो बात जानी साफ नहीं तो तोरा सब से मिलान रहितो। बाप रे बा हमरा बोली में ना बुकनी लागल है, बुकनी सीधा कटकटा ही लोग सबके। तो हमरा कोला कटकटा त फटफटा भागो त के से। ये छमकी बौआ एनी आउ ना। हमरा कहै छियै? हाँ अहीं के कहै छियै एनी आउ ना बौआ। एकरा से पूछी छी से ओ कतऽ गेल। कथी भेल भौजी कहू ना। आइए एगो बात पूछू? हाँ कहू ना। भैया के देखली या? कतऽ गेल से? हम नहीं देखलिया। देखियो न ये भोरे गेली कतऽ गेली नहीं गेलै एको फिर घरे नहीं रही अहाँ कहियो के नहीं जाई कतऽ जाई से। काम नहीं करिए से? ये बौआ कहाँ कोनो काम करी है हरदम खाली बुआइते रही हूँ। घर के तरकारी सब के जोड़ी हबे? के जोड़ते हमर बुढ़िया जोड़ी है बुझलिए तीमन तरकारी उहे आनि दै है एना भूखले रह जेबी हम कह के देते रहे छी तो अभी तरह खा लेते रही। कह के नहीं जाई हा? कह के जेत अहाँके पूछबे करती आय। नहीं था हबे हमरा पता गेल। बाप रे बाप ये वाह बैठल कन्या चिकन कह ए आया था बैठल। हाँ दीदी एगो चीज देखैयो। कोन चीज? बहुत खुशी के बात है देखबा तो बहुत निमन है के बहुत खुशी होतो। देखाउ ना देखाउ ना। अहूँ देखबै? नहीं। ओहिसँ हमरा के निमन लगैया कि देखाउ ना ये। कोन चीज यहाँ से? पहिने अहाँ आँखि मुनू। आँखि मुनी, आँखि। सरप्राइज गिफ्ट दै छी अहाँके बर्थडे गिफ्ट। कोन गिफ्ट हमरा दै छियै? लू। खोलियौ तऽ चमका दू। ए या देखे छी कथू जुल्फी सब कनिकवा बेस। दीदी। एगो छौरी उजरका है। ओ तऽ देखै छियै। देखिए यहाँ के भैया हबै अहाँके तऽ निमन लगे ऐसन ने काय हम बा बहु रहबे कर ले तब छोरी के बसै नहीं कोरा में से बुझियो क्या नहीं अर्जुन बाप पिया हबा ये दीदी अहाँके गोर लगै छै ई वीडियो ने केकरो नहीं देखेबे के केकरो नहीं कहबे टिकटॉक मदद हो जा वायरल माँ के केहन छी दीदी हमर मिलल पूंगी ने लाइक सब ओहि दुआरे जैसा ने टिकटॉक पर नहीं डाल बुझलिए वीडियो बना के इसमें दोसर चीज वीडियो पर डालबे ने जे सब न गोर लगै छै दीदी अहाँके। हमे कह के देखा दिलिए ताले केकरा देखा देली दीदी है लवली के देखा दिलिए रूपचना के बहनिया ओकरे देखैली मात्र केहन केहन लोग के देखब छी दीदी आई हमरा घर वाला के कोनो इज्जत नहीं है कैला डराइ छी है हमरा तो डरे लगियो डराइ छी मौगी भऽ कऽ कि ओकरा पर लूद कब कथू करब तब सांग होत मुट्ठी में धरब घर वाला के कि उदाम में छोड़ दै छियै ये दीदी हम हम सब छी मौगी देखै छियै मर्दा के मुट्ठी में धइने छियै मैं तो मार के ई है तू जानै छी मत कथी होई से त कथी हम सौतीन कहीं क्या? अपने तो सौतीन हमर ए हम तोर सौतीन छिया कथी? ए आई के मतलब हमर हमर साय तोरा साय होत नै चप्पल देखै छियै चपलिया आ देखै छी मोबाइल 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 माय बहिन मैं तो पूछै छी हमरा दल चाचा सोशल मीडिया पे हो दे लागी अथी होत ते फेसबुक पर ये दीदी ये है केहन बात बजी सोशल मीडिया पर नहीं दौड़े हमर बात किनका करो नहीं तो की हाँ तो हम अहाँके बात करै छी एकरा सम्हारि के राखलू मुँह के मुँह आ चीर देबै में तोर चीर देऊ देखी छमकी हम नहि चोराइ छी धरा लागी ना ये दीदी है ओ धिया पुता अहाँ तो बुझा वाला छी नहीं केना करै छियै ठीक है के अपने पर छी अपना घर वाला के सम्हारि के राखू एना के सब मर्दवा बिगड़ती के बुझलियै अच्छा हम समझ नहीं तो हमर कोनो दिमाग से निकले तो हम ही धो धा देब चिकन से त जाउ ना केकरा कहै छियै छौरू सब त अपने आबि हमरा भैया पर मोर अहाँके भैया हीरो हब ने कते हानि सब हब ओहि से छोड़ सुन लटकी हब अहाँके भैया पर दुख लागि गेल नहीं नहीं दुख लगली कोने छी ये? या चुप ना या माय या माय या दो या चुप ना या या हटू ना या ए बाजार कसवा के दोसर छोड़ के गोदी में बैठाल के त हमरा कला रे बैठाई नहीं है गा या हटू ना या हटू ना छोड़ू ना हमरा चुप ना चलो घर में चलो घर में चलो। जे देखी ताकल लगी देख। या माय गे माय के माय के माय कते भोकरा लगली दर ये जाइब कि नहीं जाइब घर में हम नहीं जाइब घर में हटू छोड़ू ना हमरा छोड़ू ना छोड़ू ये ये या ना घर में जमो जमो या कहिते जाती पूरा टोला में कह हमहू जाइ छी माँ एगो बात कहू कहा ना दूर नहीं कहबे हम ही बुड़बक पहन बन जाब तब केना बुड़बक बन जाए कह दू हाँ नहीं कहबे जेने से अहाँ हमरे दिया सोच ले कहूँ फंसबी ही बोलू तब नहीं कहबो अच्छा लू तो कह नहीं आप प्रूफ के साथ कही चलो एनी होता कत्तो होनी घुसी छी घर में है केला ओना लिरी बिरी कर छौ ना बेटी के चुप मैं यहाँ एकरा से हमरा कुछ पूछे के हवा ये केला गेल छल ओकरा गोदी में बैठा केकरा गोदी में केकरा गोदी में सब दिन अर्जुन के हौसले हाँ हम कहाँ गेल छली ग के भाई के झूठ जे बैठल राज कोनो गोतर में नहीं होई हम केला मार छौ ठुनका मारे छै कारण बस मार छी पुरपुरा छौ त बात में टप टप नहीं बाजू नहीं नहीं ओकरा जब बियाह भ गेल है त तोरे उसे नु लाभ तू जा ओकरा गोदी में बैठा आ जा तू फटकी में बात कर सौतीन हैं ना कान कटाइबे सौतीन तू हमरा सबके बुढ़ मत आने चल तू हमहु सब नहीं बुझबे गा हैं कथी भेलै दीदी कथु नहीं भेलै तोरा कोन मतलब छौ ये तो कहू ना हमरो नहीं कहबा अहाँ के कल घर के आदमी नहीं छी हमसे त छी त भी छी तो भीन छी तो जरूरी है ना हमरो बुझा के नहीं है जरूरी हमरा नहीं हमरा नहीं धाय है सुक्तिपुर वाली जाना तो अपन काम करेगा ना कथी भेलै माय कहू ना हम कतू जानबे न कलियो कथी बतियाइ छी कथी कहै छै हम जानबे न कलियै हम जानबे न कलियै कथी बतियाइ छै नहीं बतियाइ छै तऽ तोरा कथी कहियो ये तो यहाँ नहीं जान लिया ये दोनों गोरा जब मारा भोक रहे तो कथी बतियाई कहू ना दीदी है कथी बोक भ गेलै ये कथी भेल सोना कहू ना हमरा कथी पूछै छी बाप रे बाप छमके जे है बतियाओ दुनू गोरा अब जवाब दे तू सौतीन हमरा ओकरा कह देबे तू भर का छीट देते नहीं नहीं तोरा छाड़ा मर्द बास जब ओते प्रेम हो त बाप के कह बियाह कर देताऊ भाई के कने बियाह कर देताऊ बियाह जरे प्रेम करै छै बुद्धि कत धइल गस तीन प्रेम करै छै केकरा से बात करी कनिया ए my Arjun माने है बा हाँ। ओकरा त बियाह दान भेल है भेल। आय आ तब ई जाइ है ओकरा जरे बातचीत करे लागी आपके टेंशन मार होती कैला कौन ये दीदी ते कायला करे तू करे चला चट्टा पता कर हुलो दबा रे ये वो तकरा धपकार ना छी हमरा अंगना में ते हो हला एकदम भीतर लाओ चुप नहीं करना कतौ चुप हटो ना हमर जिंदगी बर्बाद करा के ना नदी आई भुइया के बेटी हां यो के बेर कहै छी ओकरा से हमरा साथ नहीं बतियाई ना गे मार के एकरा घर वाला जरे ई बतियाई है और ये दीदी ये गे माय गे माय ओइ दुआरे हमरा से छुपैले छलियै ये चुप नहीं कनिया तू जान अपना घर में के बंदरा वाली इहे सब बसै नहीं इहे सब एकरा देखी देखली एकरा छल के लगले छी हां कतौ चुप हटो ना की सोचिन छै ओइ सोचिन त हम आइ दिन से हटले छी दिमाग नहीं है वहां के हां नहीं बा दिमाग चुप आ जाओ अभी कहू ना चाचा घोट लेब हम जिते हम कथी करनी सोचिन ओ दिन से तोरा समझ ले बतियली तोरा गला कर देबो सब बात बुझ ले आतौ ना तो तोरा पीठ तो घर में बांध देतौ या माँ हमको तो नहीं वो अपने अभी बात करब ना जो ना तो तखनी बात कर तखनी हमरा सबके खबर करबे नहीं हमहूँ बात करे लगे छी ओहि दुआरे नहीं कहै छी ककरो तोरा बात नहीं कर जा बात कर देखै छी ओकर बोली देखै छियै आय हट अपना साइड हटू ना जे तू अपने हट ना गे तू अपने हट ना आय वो छड़ा मारा गेलियै कहू तऽ हे हल्ला नहीं कर जा हम एकरा समझ चार गो लोग सुनते त हंसतो तोरो पर तोरो पर, ओइ सोचिन त हंसबे करता हे कनिया हमर बेटा जानतै तऽ काट के फेंक देतै एकरा अच्छा माय हम जाइ छी बुझलियै हिनकरा बात पर बेटी के समझा लेब हमर जिंदगी बर्बाद करतै तऽ छोड़बे नहीं हम अहूँ सुन के जिंदगी बर्बाद कऽ देब हम जाइ छी। माय गे घर में दे रंगलीला करे हमे ने आवती करे छोटका के तब एरा सिद्ध करतै हे कहलो है जे घर वाला के त निमन बात नहीं होतो हम अपना घर वाला के कहबै उ हट लेते बुझली ये सबने घर में लाके तो हट लेतै आ ई जे करे से छुप जाता है चुप चुप ये कह दे आइ बबूला है भेलू तो ओकरा सोचे चाहिए ओकरा विचार करे चाहिए ने हम समझा दै छी हम कह दै छी आइ दिन के बाद अगर अर्जुन माता जब मन धर से दे देती हम आइ दिन के बाद अर्जुन माता जब बतियैली त हमरा से पूरा कोनो घर से बेदखल कर देब सब बात बुझलू सोचू कोही ये दीदी ये ओना नहीं सुना तू हटो नहीं आज पहिना लेते तब सुनते हो कैला कैला पहिना मार तोरा में खाइ छ हमरा में खाइ हम मारबे पहिना नहीं हाँ तो क्यों मार लेकिन मारू तब सुधरत लाबे ना भागो जाके ये सा हाँ। चलिए रहा दिया चलो छोड़ दिया आराम माथा पर चढ़ावे तो वाला खुले आम जात घूमे जाते चलो जाते कहाँ तो ये बुढ़िया तो यार बेटी के समाज के नहीं रखे चाहिए रहब ना हमरा कौन मतलब है ठहरू ना आते भैया तो हम कहले बिना छोड़बै हम कहबे करबै हम कतऽ गेल है बनतारा वाली छे बनतारा वाली सार बेटी घरो में नहीं है कतऽ गेलै हमरा बुझाइ है पता उता तऽ नहि लागि गेलै वीडियो लीक तऽ नहि भऽ गेलै नहि लीक तऽ नहि भऽ सकैए कहूँ लीको भऽ जेतै तऽ हमर बहु हमरा पर बोलि सकैए ये चमके ये चमके ये हमर करेजा फट ये चुप ना या कब घूमिया ये हटू हमरा पर बुझाइ नहीं हमरा कथी होया नहीं होई से आय नहीं देख जा अपना भैया के करनी आय हम छुतो छुतो दोसर छोरी मग जोर जाय भेंट करे बतियाए जाय अब न तो हमरा कथी कहै छी आय हटू चारू हाथ से भेमिया ई रख धोइ छी छन के जा बाजार कसबा के हम नहीं चली पसंद तो कल हमरा जोरा बियाह कल के या से कहू तो पसंद रहली या हां पसंद रहली तब ना कैल की आय मीठी मीठी बात हमरा से बतिया कोने गोंगी आए है। हमर जिंदगी बर्बाद भऽ गेलै आज। आइए नहीं आओ ना। नानी होते टाइट पकड़। आइए नहीं आओ तो केकरा चले गोदी में सुताई ना है? कौन हम नहीं से गोदी में सुतावला से केकरो सुताई नहीं से कहू ना केकरा से गोदी में। लाज नहीं लगिया बौआ अहाँ बात नहीं बुझे, जाओ तो कनी प्राइवेट बात कर छी। कौन प्राइवेट बात? हमसे सब सुन लेने। सब जान गेल। त कथी जान त जान। तू गंदा छ एक नंबर के। आइए हमने छी पसंद से कहू ना हमरा छे पसंद के कल को नहीं छे पसंद। जब पसंद छी त कला दोसर छोरी के जाचे गोदी में बैठावे आय से कहू त दोसर छोरी के आगे में जाचे वीडियो बनावे फोटो खिंचावे बड़ बढ़िया लगैया आय। भाई बेसी मुंह नहीं फाड़ फेरू कह दै छियौ, जे कहै छु से बात बुझ सुन। कथी कहै छियौ? कथी कहै छी हमर कथी आय? या ना कैला मिर्गी अबै हौ, जे मिर्गी आइले मर जेबे त लैत रहिए। अपन चाल सुधार लू कह दै छियै। भाई पागल भ गेलै सौती नहीं तू तोरा। कथी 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 जे सुनले से चुपचाप मिल कर तन सीधे लटकेबो बस पराने त्याग देबे। वो हमर जान है परान है जहान है, बुझले ने? देखू अहाँ ई निक निक करै छी बुझलियै। हम अहाँके गोर लागि के कहै छी छोरी के साथ छोड़ दियौ ना। कते कते लोग सब ए छौरी के साथ हम कहियो नहीं छोड़बो। बेसी ढिठाई करबे त तोहर साथ छोड़ देबो। चुपचाप घर में जो आ मुंह बंद करके रह, आ कतू जे मुंह कन कोल गइले त मुंह में सीधे गोली ठोक देबो। एके फटी से बन से सीधा जे मन होय करे के नहीं से करू त करबे करब। कथी हम तोरा जुट में चलब गाय? सार बेटी के पूछे आयन या पाछ लागल जाय। कनिका इज्जत कर दै छी त इज्जत लेते से नहीं त बेइज्जत चलैया। हम दोसर मरद छी आँय, हम त अपना मन से चलब। मरे के मन करिया पर हिम्मत नहीं हुई से मर दिया। मर्दावा के यति समझावे छी तैयो ने हमर बात नहीं मानिया। गे दई गे कैला हमर भाबो कनैया कथी भेलो कनिया कैला इंजन चालू भ गेल? भैया देखी त कैला एना भोक रहै छ कह न कथी भेल? भोकरू ने त कथी करू आय? हमर मर्दावा मोर मर्जी करी हबा त हम भोकरू ने आय त कथी करू? मन मर्जी करे छ छोरा कथी करलो क से? एगो छौरी से बात करी है। छौरी से? कौन छौरी से बात करी हो? कौन छौरी से? उ जनकपुर वाली काकी नहीं आबा तकरा बेटी से। आ कहै छी ना त हमरा कथी कह बेच जे कतू जे बाट जाट होतू ना त फसली लगा देबो मार देबो। आ मारते सर के एके थप्पड़ त सात रंग के मुतते वह ने बुझै है। तू काना नहीं शांत रह शांत रह हम छी ना। कथी शांत रहू? देह में त हमरा आग लागल हबा। आग नहीं लगाबा कुल कुल रह बुझला। उ सर मन मर्जी करतै हैं ओकरा त चादरा फाड़बै हम। हिन त कतू नहीं कहै छियै ओइ द्वार ओती बसल ही वो। हम ओकरा एहि लागी कुछो नहीं कहै छी जे हमर भाई नहीं है तै लागी बुझला कनिया। हमर भाई जब बेकहल चलतै मन मर्जी करतै त छोड़ देबै काट देबै सर के। ई किछो नहीं कहता है ओने छोड़ देतै। है ओने केना छोड़ देबै? तू कहै छ कह त कह। हम कहै छी कहला ओकरा पीटेला मार मारते नहीं तब ये सीध होती वो ना सीध नहीं होता है। अच्छा होतै या बात है अइले त ठीक है नहीं त कहूं कहूं भेटतै कतौ तब हम ओकरा बतेबै। टोला में छी भैया त कहती हमर साथ नहीं देबी आय? देबै की देखी हमरा घर के है मर्द पुरुख क्यों नहीं नहीं तू टेंशन नहीं ला हम छी नहीं नहीं बदमाशी करतो छोरा। हती भैया हती दे तोरी के चुप ना गंगा जमुना बहै ना छ। नहीं चुपाइया मित्री सामरा छाती फटी आबा। धैर्य राख। उ सर केहन भऽ गेलै हैं जे एते नी घर वाली छोड़ के कतऽ कतऽ जाही आइयो बही तऽ हम देखा दै छी बाजार गिरौ धऽ कऽ। ये भौजी ये ताला मारू ना। नहीं ताला मारू। कहीं भी केना कर केना के खैबै से हम जानबै आ उ जानतै। केना के खाइब से देखियो न, खाली ताला त मारबे कर दी चाहे जन्ना मार। हमरा आब तू जवाब दे सौ तीन, तू करबे की? करबे की? मुँह में बकार नहीं हो, मुँह में बकार नहीं हो। आय बौक बता तो उंगली कहने हबा छाड़ा न जाए हबा तो बड़ बोली फुटाई हबा। आय के बाद नहीं जबी भौजी, चाची के जाए के बाद नहीं जबी। अगर आय के बाद जबी तब आय के बाद बतिये भी तब माँ ई थुथुर भ गेल हबा, ई बात से बुझा जकरा मार से बुझाबा पड़ती। माँ आय के बाद नहीं जब, अगर बतिये बन को कान पकड़ी थी। कनिया खोल दहो ना। चुप रहू अहाँ, खोल दहो ना। अखन ते खोल दे तला, अखन ते उड़ जात त के जात पकड़ा। सही बात कहै छौ, चल अपना सुन काम करबै। काम हमरा हवा नहीं, एकरे ला बैठल हम अही आरा सौ दिन वन खोल दो कइले। आय बियाह हल जरा बात के से पहले सोचली थुन कइ हम ये माँ गे, हमने सोचने चली हम कनका बात कर लेब त हमरा ई सजा भोगऽ पड़तै। सर हम अपना गर्लफ्रेंड के नहीं देखब त हम मर जायब, ओहि दुआरे एक झलक जाइ छी देखे लिअ। बाप, हाथ में तो झिझिर बांध देने है। एनी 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 गई बाबू, गई बाबू, के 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 बांध देने है? भौजी आ माई। आय भौजी माई के नहीं के हम आओ, हम आओ भीतरी। माई आ भौजी भीतरी में है। आय आय भगले कोई फुटा भगली मुंह पता फुटिया सौतीन घर कथी बता छी? हमने बोला लिया। बतिया छी क्या ना? हमने बोला लिया। ई मार ना उठ का मार यहाँ। एक बेर में, एक बेर में सुना है। सौतीन है क्या? बेइज्जतिया केहन भ गेल, क्या गेल, कोन खानदान में यान आ ई केहन भ गेल? एकटा मुंह का नहीं है बेटी के सुंदर सुंदर रहती तो यार आग लगा जिला में। त छुछुन्नर रहतै। बाबा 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 राम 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 बचाला बचाला भगवान, ए भगवान राम हमरा घरे ले चले, हमरा घर छोड़ दा, आई के बाद नहीं अबे घरे, आई घरे हम आई के बाद नहीं अबे, भगवान छोड़ दा। रास्ता में दिक्कत पकड़ ले मार दे, ये मार दे तो रे ये मार एकरा ये नहीं करू, और ये रहती तो फेर आई तू छोरा ए रोड में बांध दे छियै, आई खिड़की लगा दे छी। हां बांध तू कथी कर छियै? कन्या कन्या छोड़ो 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 छोड़ो। कथी भेलै? कथी भेलै? पानी लेबै। पानी की बात अपने मने पूछै छी? तो प्यास नहीं लागल है? बाप रे कैला अहाँ आँख चकाइ छी आ हमरा कहाँ प्यास लागल या? नहीं हम कहली घमायल छी, को प्यास त्यास लागल हो तो दुआरे का से त छी भऽ गेल है, कनिका मन खराब भऽ गेल या। केकरा? एकरे एकरा। कतऽ गेल छली से? गाछी में। गाछी में घूमऽ गेल छली ने, से जनु पानी पड़लै तऽ भीज गेल। हाथ गोर काटि लेलकै की केना गई? छुबै छै। बुखार लागि गेल या, तू जो ना अपन काम कर गन। बुखार है त कथी आ छुबै छियै? तो गोटी लाइफ के नहीं दियल भेलुआ, चेके करी छी खाली बुखार है या बुखार है। लाइफ देबे आ आ के कथि करू? भात खाइबे? चलू भात दै छी। के बेर के तू भात खिएबे हमरा गाँव के ना तो तू खिए ना चले भात। नाश्ता बन गेल, नाश्ता खिया दै छी। चल कोन पेट में नाश्ता खाबा? किन दे त भात खा लिया, किन दे नाश्ता खा लो। कुछ नहीं बजबे न त लोल फुला देबो, लोल के बात लोले में। रे आदि कहि दै छियौ खेलै छियै कानू जे करले ना तऽ बुझ लम केना आदमी छी, मुँह कान बुआ करबो निमन जकाँ तऽ बढ़िया जकाँ खेल न कान करबू तब न से तू दुआरे कहि देलू। बता गेल सब। रुक ना रुक ना पहिले रे मरि गेल मर रे कथी करे चलो या पकड़ लेली साटा रे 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 साला हम डमरू बहस करे तू झोटा पकड़ झोटा पकड़ भई अपने नहीं कतू जाके छोड़ दे छोड़ दे तो सब रखा केस रख छोड़ दे चादर फाड़ दिया कि एकरा ए तो ये नहीं आता हां कथी करे छली ओकरा घर जनकपुर वाली के वही खिड़की ला कथी करे छली छोड़ के बात कर ले कथी करे छली से कह हाँ तो छोड़ के बात कर ना ये अच्छा ले कह कह ना न मर जता तो कथी करियो भेस छोड़ के बात कर ना अच्छा ले भेड़ छोड़ देले जींस पकड़ लो आप बोल कह कपड़ा छोड़ के बात कर ना कपड़ा छोड़ के बता तोरा घेउटो नहीं छोड़बू हैं कनिया के कैला कनबै छी तो जनकपुर वाली के खिड़की पर केला छड़बै छी तो खिड़की पर नहीं छली छड़ पर तो कत छड़बै छी धुआं निकली छले ने खिड़की में हाँ हाँ तो हम कहली आगि लागि गेली उहे देखी छली क्लियर नहीं देखा नहीं गो, हमरा सबके यहाँ आँखि नहीं है कहाँ छलै खिड़की में आगि लागल किसार आगि लगबऽ गेल छलही तऽ ना हो भैया ना ना रे हमरा सो- से गलती ना हुई रे सर तू बाप के नाम हंसेबी नाम हंसेबी बाप के तो हैं कहना तो ओहि लड़की से बात करै छी रे हाँ तो करी छी तऽ की बात बढ़िया बात नहीं ओही ला कनिया भोकरै हो लोक जानतो तऽ नहीं किछु कहतो तऽ हमरा लोग से कोन मतलब हमरा अपना से मतलब है ना बहू के कहि देने छियै कि रोक टोक हमरा नहीं कर तऽ रोक टोक नहीं करिए तोरो कहि दै छियो भैया रोक टोक नहीं कर सुअर दो मुँहे कहै छियो ओहूमे नहीं तन बात ठीक नहीं होतो अरे सर तऽ तू हमरे पिटबे नीक बात कहै छियौ तऽ तू नीक बात नहीं कहै छा तू बीच में अबै छा तऽ तोरो पीट सकै छियै ने बीच में ये आबऽ वाला के तऽ हम मान सीधा मान के चल तोरा बियाह भऽ गेल बियाह शादी भऽ गेल हो आ तू दोसर लड़की के लाइन मारै छी ओ जेकरा बियाह कऽ के घर में लेने छी ओकरा दिल पर की बीतैत होतै ओ हिसाब तू लेबह हमरा से तू लेबह रे सर कनिया कनिया हमरा कोनो तोरा जुतिया बहू बुझले कनि मारह तऽ मारह ने कनि इज्जत करै छियै तऽ कथी बेइज्जत चलबा ससारि देबो सर तोरा जे मन होई से कर नहीं एबो तोरा बीच में हाँ तऽ नहीं आबऽ ना सार एक दू थप्पड़ खा लेली तऽ एकरा मन एकरे जलमल छी हम दोदारे अभी हमरा मुँहे कान हम भसका देब चल, भागनो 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 सार से भागनो बीच में रह जा सार ओहनो हम हरदम गरम पारा में रहै छी आ गरम में जे गरमाबे अयले तऽ सार गलि जेबे। मंतरवाली हे मंतरवाली उठा ना। नहीं कहना, नहीं कहना है कथी कहै छै सुना ना, हम बुझै छियौ तोरा मन के पीड़ा। नहीं काना होते कान के कथी होतो ये कथी मन के पीड़ा बुझ छी अहाँ सब आ सर कोनो चीज जानो के बिना हम अपना ननद के नहीं समझाबी छी नहीं बुझाबी छी। तब हमरा कथी कहै छै कह, हमरा कैसे कुछ होय वाला है? केना ने किछु होय वाला है आय अहाँ सुन डटबै मारबै आ पिता भी तो वो बात करता है नहीं करते नहीं। सुन कन्या कथी कहै छियौ के भाई चढ़ाइलो नहीं जाय कते ऊँच बना लेने छै। कथी कहू छी हमरा यहाँ सब जिंदगी हमर बर्बाद भ गेल अब। से तऽ हम बुझै छियौ तोहर जिंदगी केना नहि बर्बाद होतौ से कहाँ। तोहर घरवला केकरो से जे बतियतै मान के चल हमरे ननैद है उ, लेकिन बतियाइ छै तऽ नीक वाला बात तऽ नहि भेलै, लेकिन ओहि घरमे हमर चलै है कुछो। चुप हो कते नहीं आके नहीं चली है भाई अहाँ सुन ओहने बजै छियै। तऽ तू की चाहै छा अपना घरवला के आपसी चाहै छ? हाँ ये दीदी कथी कहू घरवला के प्यार ला नहीं हम तो रस गेल छी हमरा दिसन एको रति नहीं तकी अब। कते हुक रही गेल गे हे कन्या हे हमरो कनाइ लागत ओना नहीं कान। सुना न कथी कहै छै सुना नहीं कान होते कथी कहै छी दीदी कहू ना तो। हम तो माथा पटक के रह जाइ छी। हम बीच में जे जेबो करै छी न कुछो कहे लागी त एगो है घोग मुहे से हमरा पठा दी बेलगा दे है। दीदी अहाँके गोर लागि के कहै छियै केहनो कऽ के नहि ओकरा पीछा छोड़ा दिन, हमर घरवाला रा देखे नहीं चाहे दिन रात हमरा मारी हवा। हे कन्या नहीं काना, तू हमरा पर छोड़ देला ना तोरा हम कान नहीं देबो। तू चुप रह, तू धैर्य राख। ओइ सौतीन के जैरे से जे हटा देबे तो तोहर घरवाला तकते त तकते केकरा पर। ये दीदी ये कोनो जोगाड़ लगाओ ना, अपना मर्दवा बिना हम नहीं रह सकी छी, ये मर जाएब हम। चुप ना नहीं काना ना तू ओते सुत रह। जब कथी करू त दिल पर पत्थर राख लेने छी अभी से हम। ओ तो तू सही कहै छौ, केकरा रहते घरवाला बिना, केकरो नहीं रहते, हमरो नहीं रहै। लेकिन कथी कहै छा, घुट घुट के जी छी हम। धैर्य राख, तू धैर्य राख, तोहर घरवाला छौ ना तोहर अइबे करते। कति धीरज बानू शब्द उहे बात कही अब हमरा। केतना कुछ भ जाए ना कन्या तो दोसर छोरी मोगी 4 दिन लागी मात्र। तोहर अपन घरवाला अपने रहतो, टेंशन नहीं ला। टेंशन नहीं लू दीदी, सब लोग हमरा दोषी हब। से तो दोस्त तो घरवाला बहन करे छो कुकर्म काम तो दोषबे करतो ना, लेकिन आब तू विश्वास राख, आब तोहर घरवाला नहीं ओना करतो। हम जाइ छी एहन करबी नहीं घर में तो सौतीन के खलासे कर देबे। हो ये दीदी गोर लगी छी। तू गोर नहीं लागल हमरा। उपायो ना कह दू ये। हाँ हमरा कथी कहैया उ जे हबे एगो गल फुल्ले मर्दावा सबके नहीं कहिया, बोले कहबी त बोलो अहाँके बोलो कोनो खैर ना, लेकिन हम देखो ना तू रहा ना। हाँ यदि आदमी के तना बुझाइए ने उहे चाहिए अब बुझलिए। तना से जे रहितै त मर्दावा सबके कहितै, हमरो घरवाला के जानकारी होई दितै त नहीं नहीं होई त हबलू तेहन है ना। तू रहा हम जाइ छौ के। अच्छा जाओ, टेंशन नहीं कर, तो बिल्कुल टेंशन नहीं ला। कथी ने टेंशन करू, ई मर्दावा कियान भऽ गेली गे दैया गे दैया, कहियो सोचना हुनी चली से हमर घर वाला ये नदी गे माय गे माय, कहियो सोचना हुनी साली दोसर छोरी मौगी पर तकती गे दैया गे दैया। कथी कथी भेलौ? साँझ पड़ते जे भोकरा भी भा करैत रहे छै ओतऽ सुनाइत रहैया। देह पर के खाद छोड़ बाबा के मनु की केना मजर कसवने तोरा हमरा मार देने काट देने कल हमरा जिए देबे तू जिए देबो की एनी आ त गे आए नी कथी कहै छी आय रुक तनका ताल देते एनी आ ना कथी है ओकरा आय के कहलकै? अरे सर अब ओहू बात लगी कोही कनिया के अब मार त खाइ छै के दे तू काम कोन सार दे तू काम आय तोरा नहीं कहने छियौ बाजा एहि के मतलब पूरा टोला में छी केकरो कहने बाजा का केकरो कहने छी हम सार के केकरो हम कमाइल खाइ छियै रंगदारी कर छियै हम अपने मेहनत पर। सर पूरा रंगदारी उतार तू पहिने पंच काका के आवत हई धाम से तब बुझी। कोनो सार के हम कमाइल खाइ छियै कही ना अभी कही ना कल पर फारा सार के नहीं चीर देली त हमरा नाम नहीं अर्जुन। हाँ यार भैया के गला किछो कहै छी आय जे कह के से हमरा कहियो ना। सार बेटी तोरा कहने छल त भैया के केला गेली कहा आय उस सार हमरा हाथ रे चल ये छोड़ दे ना यार। अरे सर कोन बापा याद तू आपका कहीं ना आवे सार मोटका के सार बुझले कठार देबे कैला ओना करै छी कनिया यबल दुबल है मरि जेतै पहिने घर बना ले तऽ धोधली करे। चल घूम घर आराम घर बनाओ रे सार आय सार सब सब हमरा डिस्टर्ब करिया सब तू करबी है डिस्टर्ब करबी है चल घर में चल चल तू हो रहा यार चल जमाई जमाई भलाई के दुनिया है गेलियै नीके बात कह पटक देलक सरापरा जी का पूरा देह गर्दा गर्दा कऽ देलक बज्जर गिरो धऽ कऽ चुतरो छसा गेल तब कहै साइबो के झगड़ा पंच भेल लब अब दुनू गोरा झगड़ा कऽ कऽ मरबो करतै तऽ बीच में नहि जेबै हम जाइ छी नहा लिअ गे माय गे माय। My हाँ तू काय खोल देना हमरा बस के बात ना हो। My केना करे जो खोल देना। न तो मोबाइल दे कनिका। माय केना करै छै आ तो केना कहै छै जे सजाय मिलल हौ। हमरो ओने सजाय काटे के चुप। सोना कोयला ओना बांध देने छी ओकरा। कथी भेल तोरा से कैला ले आइ जा? ये माल जाल है, सोना बांध के रखने छी ओकरा। कथी भेल तोरा से? तू छा माल जाल की न तोरा बांध दे छियो। हमरा कैला कुछ हो त हमरा कैला कैला बांध दे। पूछा पूछू ना नहीं इहे त इहे घमंड हवे अहाँ सबके रहतै। भौजी कुछ बोल नहीं सकै छी हम। अहाँ के नहीं कहै छी, सुखटीपुर वाली भौजी के कहै छी। कहियो ना कथी करे सुखटीपुर वाली खोल देत। हां हमरा त हिम्मते ना है जो खोल सकै छियै। नहीं छोड़ ऐसे बाजै छी ना त कथी घुसत हमरा घर में टांग न दून तोड़ दी। कैला नहीं घुसबी से घुस कथी ता आ एकरा के हम धकेल के बाहर देबै हम। My गई my के करे हवा आया my केने हवा छी कथी करम लागल छी अहाँ सब? तो मार कर कैला आइले तू अपना जोरा पर जो ना। बनने छी हम अपना जोरा पर जेबे करब। ओरे बनाई छियै तो से काट दियो, काट के फेंक दिया। कैला गे तू जे कहबे से करब, उ जे करते से होते, तोहर बात न चलतो। नहीं नहीं बेटी के जब बांध के रखने छी ओना त बड़ निक लगैया। कनिया निक लगैया ना? हां बड़ निमन लगैया बा हमरा। बड़ निक लगैया अहाँ सबके? लगैया बा। त ठीक है। हमरा नहीं निक लगे खोलू ना। हे खोलू ना कोला ना करम करे छा छा रब बांधल सब दिन आज के वही में खुश छी ना तो बांध के रखने रहू। तू देखे कि तोरा दिन तनी बांध के रखै छी नहीं कहियो मरद पुरुष के घर में तू दया के रखने रहू। हां चोरा के रखबै तोरा बिना के होय छौ। रोकिए ले पेट नहीं भरी हाँ, एकरा। बुझा छी मिर्चा लागल रहे तेना बिरनी कटने रहे से भिन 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 करे छै। हां ना कनी निकल ना। आय आके कत कहले छली बैठा। हां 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 जाइ छी ओहि जा। My please खोल दे ना। ए सिलेस कहाँ दोने सिलेस करे हबा खोल दियला कहिया ओखनते हम पिलसिम हो से हम आँख के फोड़ देबो। नहीं खोल देबो त कनी मोबाइल दे दे ना। हे कनिया हे मोबाइल मांगै छै। मुँह में कहै छै तू मुँह में। हाँ, खोज दे। ई मोबाइल नहीं हबा। चुपचाप रह सौकी। हाँ, चुप से थाक। सार मन करिया मरि जाओ, फेर सोचै छी मरि जयबै तऽ पूरा दुनिया भूलि जेतै, या तक बापो मतारि भूलि जायत, आ जिंदा रहबै तऽ सारके कोनो ने कोनो इतिहास खड़ा तऽ होतै। ओहि दुआरे नहि मरै छी। जीव तऽ जीव केना कोनो रास्ता नहि देखै छी। कथी भेलो? कहाँ के छौ राखी लके घूमते छै? हाँ हमार घर ठीके छलैया। आ सुन न बहिन एगो काम कऽ देबे। कोन काम हौ? बड़ जरूरी काम है बहिन, नहीं तन मरि जेबो हम। कैला मरबा हौ? मर तो तोहर दुश्मन। बहिन बड़ सोचाइया तोरे ला खाली चिंता होइया, एना केला घूमै छै। हम मरि गेलियै। नहीं के बहिन दिन बुन नहीं नीक है, एना नहीं घूम। बरू हमर एगो काम कऽ दे, ढौओ देबो आ जे खेबे से खियाइयो देबो। कोन काम कह ना, तुरंते कऽ देबो हम। ओकर घर तऽ देखने छी। के कर? कथी नाम ओकर? हटा बर हाथ तो बता सन काज करत धोइन हाथ। बहिन कैला ओना खिसियाइ छै। सुन उ न हो गए कथी नाम है ओकर? केकर नाम हमरा न हबे था, केकर नाम कहै छौ? जा उ नहीं हो सोना, तेकरा लगा देलकै टोना। आ कोन टोना लगा देलकै? कथी? हथकड़ी लगा देने है, कुत्ता वाला झिझिरी हाथ में बांध देने। केकरा हौ? हमरा सोना के वो में बांध के आ भूखले प्यासले छले बैठा देने। ओहि दुआरे तोरा कहै छु बहिन हम काम कऽ दे। कहि न कोन काम? कोन काम? ओकरा घरे जो आ सोना के कान में कियाही आ टेंशन नहीं करू, अर्जुन बड़ नीक है। से अर्जुन मरि गेलै, एकरा दफन देखै। अर्जुन मरि गेलै से कहि देबी तऽ उहे मरि जाते झिझिरे में। यही अर्जुन बड़ नीक है, अहाँ नीक से रहू, नहीं सोचू ओते अर्जुन बारे में। से कहियही कथी कहबी? ई कैला ई कैला राख न बहिन, तोरा खाय ला देलू, खाइते चलि जइहे। 100 में कथी होतै? आर दो ना। टेम्पू भाड़ा ले बा ला। आरो ऐसे नहीं होता है। एक रति आरो आरो धिया पुता छै बहिन। ए धिया धिया पुता नहीं छियै, अते बड़का काम हम कैला जाइ छी कर। अच्छा हो, बढ़िया से काम कर देबी नहीं? हाँ बढ़िया से। हाँ बहिन, आ हमर नाम ल लिए, हमर नाम नहीं बिसरी है वही ल लिया के जइए तो ओकरा मात्रे के यही केकरा केकरा? सोना के मात्रे। कथी कहै? यही अर्जुन बड़ चिंता में है, अहाँ चिंता में नहीं रहू, बस इतने। ए तू बड़ चिंता में छौ भैया? हाँ नहीं बहिन, जो तू अपन काम कर ग। कथी कहबै, हम बिसरि गेलियै। तो अब तो नहीं हो तो बहिन लाडवाला। नहीं कहबै कहबै कथी? कभी अर्जुन बड़ चिंता में है, मरि गेलै या से देखे आब भोज खाए। मरि गेलै, मरि गेलै बरू कह दीही मरे वाला है, ये नहीं कि मरि गेलै, नहीं तनु सार बेटी वही में मर जाता है। कहबे कैलुआ एक बेरी काम के पत सुगा लेकर पढ़ाबै छी हम। कथी कहबी? कभी अर्जुन चिंता में है, यहाँ चिंता में नहीं रह। वेरी गुड। फिर चिंता में किया ही नासा में है से नहीं किया ही नहीं कहबै। जो जो जल्दी आ, खुशी के खबर लका लागो है कि दे दिए अपना परानामा जान के चुनरिया के बनैती का पनामा। अइला सुति रहै छी, कहते छौरी ला अर्जुन मरि गेलै।